हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। 76म स्वाधीनता दिवसक पूर्व संध्या पर देश विदेश मे रहऽवला प्रत्येक भारतीय लोकनि के हम हार्दिक बधाई दैत छी। एहि गौरवपूर्ण अवसर पर अहाँ सबके संबोधित करैत हमरा बड्ड प्रसन्नता भऽ रहल अछि। एकटा स्वाधीन देशक रूप मे भारत 75 बरख पूरा कऽ रहल अछि। 14 अगस्तक दिन के विभाजन विभीषिका स्मृति दिवसक रूप मे मनायल जा रहल अछि। एहि स्मृति दिवस के मनेबाक उद्देश्य सामाजिक सद्भाव, मानव सशक्तिकरण आ एकता के बढ़ावा देब अछि। 15 अगस्त 1947 दिन हमरा लोकनि औपनिवेशिक शासन केर सिक्कड़ के काटि देने छलहुँ। ओहि दिन हमरा लोकनि अपना नियति के नव स्वरूप देबाक निर्णय लेने छलहुँ। ओहि शुभ दिवसक वर्षगांठ मनबैत हमरा लोकनि प्रत्येक स्वाधीनता सेनानी सबकेँ सादर नमन करैत छी। ओ लोकनि अपन सर्वस्व बलिदान कऽ देलनि जाहिसँ हमरा लोकनि एकटा स्वाधीन भारतमे साँस लऽ सकी। भारतक स्वाधीनता हमरा लोकनिक संग-संग विश्वमे लोकतंत्रक प्रत्येक समर्थक लेल उत्सवक विषय अछि। जखन भारत स्वाधीन भेल तऽ अनेक अंतर्राष्ट्रीय नेता लोकनि आ विचारक सब हमरा लोकनिक लोकतांत्रिक शासन प्रणालीक सफलताक विषयमे आशंका व्यक्त केने छलाह। हुनका लोकनिक एहि आशंकाक कतेको कारण सेहो छल। तहिया लोकतंत्र आर्थिक रूपसँ उन्नत राष्ट्रे सब धरि सीमित छल। विदेशी शासक सब बरखो धरि भारतक शोषण केने छल। एहि कारण भारतक लोक सब निर्धनता आ अशिक्षासँ जूझि रहल छलाह। मुदा भारतवासी लोकनि ओहि लोक सभक आशंका सबकेँ गलत सिद्ध कऽ देलनि। भारतक माटिमे लोकतंत्रक जड़ि अनवरत गहीर आ मजगूत होइत गेल। अधिकांश लोकतांत्रिक देश सबमे वोट देबाक अधिकार प्राप्त करबा लेल महिला लोकनिकेँ नम्मा समय धरि संघर्ष करऽ पड़ल छलनि। मुदा हमरा लोकनिक गणतंत्रक आरम्भेसँ भारत सार्वभौमिक वयस्क मताधिकारकेँ अपनेलक। एहि प्रकारे आधुनिक भारतक निर्माता लोकनि प्रत्येक वयस्क नागरिककेँ राष्ट्र निर्माणक सामूहिक प्रक्रियामे भाग लेबाक अवसर प्रदान केलनि। भारतके ई श्रेय जाइत अछि जे ओ विश्व समुदायकेँ लोकतंत्रक वास्तविक क्षमतासँ परिचित करेलक। हम मानै छी जे भारतक ई उपलब्धि मात्र संयोग नहि छल। सभ्यताक आरम्भेमे भारत भूमिक संत आ महात्मा लोकनि प्रत्येक प्राणी सभक समानता ओ एकता पर आधारित जीवन दृष्टि विकसित कऽ लेने छलाह। महात्मा गांधी सन महानायक सभक नेतृत्वमे भेल स्वाधीनता संग्रामक क्रममे हमरा लोकनिक प्राचीन जीवन मूल्य सभकेँ आधुनिक युगमे फेरसँ स्थापित कयल गेल। एहि कारणसँ हमरा लोकनिक लोकतंत्रमे भारतीयताक तत्व देखाइ दैत अछि। गांधीजी सत्ताक विकेंद्रीकरण आ जनसाधारणकेँ अधिकार सम्पन्न बनेबाक पक्षधर छलाह। पछिला 75 सप्ताहसँ हमरा लोकनिक देशमे स्वाधीनता संग्रामक महान आदर्श सभक स्मरण कयल जा रहल अछि। स्वाधीनताक अमृत महोत्सव मार्च 2021 मे दांडी यात्राक स्मृतिकेँ फेरसँ जीवंत रूप दऽ कऽ आरम्भ कयल गेल। ओ युगांतरकारी आन्दोलन हमरा लोकनिक संघर्षकेँ विश्व पटल पर स्थापित केलक। ओकरा सम्मान दऽ कऽ हमरा लोकनिक एहि महोत्सवक आरम्भ कयल गेल। ई महोत्सव भारतक जनताकेँ समर्पित अछि। देशवासी सभ द्वारा प्राप्त कयल गेल सफलताक आधार पर आत्मनिर्भर भारतक निर्माण केर संकल्प सेहो एहि उत्सवक हिस्सा अछि। सभ आयु वर्गक नागरिक पूरा देशमे आयोजित एहि महोत्सव केर कार्यक्रम सभमे उत्साहपूर्वक भाग लऽ रहल छथि। ई भव्य महोत्सव आब सभ घर तिरंगा अभियानक संग आगू बढ़ि रहल अछि। आइ देशक कोन कोनमे हमरा लोकनिक तिरंगा शानसँ लहरा रहल अछि। स्वाधीनता आन्दोलनक आदर्श सभक प्रति एतेक व्यापक स्तर पर लोक सभमे जागरूकताके देखि कऽ हमरा लोकनिक स्वाधीनता सेनानी अवश्य प्रफुल्लित भेल रहितथि। हमरा लोकनिक गौरवशाली स्वाधीनता संग्राम एहि विशाल भारत भूमि मे बहादुरीक संग संचालित होइत रहल। कतेको महान स्वाधीनता सेनानी सब वीरताक उदाहरण प्रस्तुत केलनि आ राष्ट्र जागरणक मशाल अगिला पीढ़ी केँ सौंपलनि। कतेको वीर योद्धा सब आ हुनक संघर्ष सब, विशेष कऽ किसान सब आ आदिवासी समुदायक वीर सभक योगदान एकटा नम्मा समय धरि सामूहिक स्मृतिसँ बाहर रहल। पछिला बरखसँ प्रत्येक 15 नवंबरकेँ जनजातीय गौरव दिवस के रूपमे मनेबाक सरकारक निर्णय स्वागत योग्य अछि। हमरा लोकनिक जनजातीय महानायक मात्र स्थानीय वा क्षेत्रीय प्रतीक नहि छथि, अपितु ओ पूरा देश लेल प्रेरणाक स्रोत छथि। प्रिय देशवासी लोकनि, एकटा राष्ट्र लेल, विशेष रूपसँ भारत सन प्राचीन देशक नम्मा इतिहासमे 75 वर्षक समय बड्ड छोट प्रतीत होइत अछि, मुदा व्यक्तिगत स्तर पर ई कालखंड एकटा जीवन यात्रा सन अछि। हमरा लोकनिक वरिष्ठ नागरिक सब अपना जीवन कालमे अद्भुत परिवर्तन देखलनि अछि। ओ गवाह छथि जे कोना आजादीक बाद सभ पीढ़ी सब करगर मेहनत केलनि, विशाल चुनौती सभक सोझा केलनि आ स्वयं अपन भाग्य विधाता बनलनि। एहि क्रममे हमसभ जे किछु सिखलहुँ अछि ओ सभटा उपयोगी सिद्ध हैत, किएक तऽ हमरा लोकनि राष्ट्रक यात्रामे एकटा ऐतिहासिक पड़ाव दिस आगू बढ़ि रहल छी। हमरा लोकनि 2047 मे स्वाधीनताक शताब्दी उत्सव धरिक 25 बरखक अवधि माने भारतक अमृत कालमे प्रवेश कऽ रहल छी। हमरा लोकनिक संकल्प अछि जे बरख 2047 धरि हमरा लोकनि अपन स्वाधीनता सेनानी सभक सपनाकेँ पूर्ण रूपसँ साकार कऽ लेब। एहि कालखण्डमे हमरा लोकनि बाबा साहब भीमराव आम्बेडकरक नेतृत्वमे संविधानक निर्माण करैवला विभूति सभक विजनकेँ साकार कऽ चुकल हैब। एकटा आत्मनिर्भर भारतक निर्माणमे हमरा लोकनि पहिनेसँ तत्पर छी। ओ एकटा एहन भारत हैत जे अपन सम्भावना सभकेँ साकार कऽ चुकल हैत। दुनिया हालक बरख सभमे एकटा नव भारतकेँ उभरैत देखलक अछि, विशेष कऽ कोविड-19 केर प्रकोपक बाद। एहि महामारीक सोझाँ हमरा लोकनि जाहि तरहें केलहुँ अछि, ओकर सभ ठाम प्रशंसा कयल गेल अछि। हमरा लोकनि देशेमे निर्मित वैक्सीनक सङ्ग मानव इतिहासक सभसँ पैघ टीकाकरण अभियान आरम्भ केलहुँ। पछिला मास हमरा लोकनि 200 करोड़ वैक्सीन कवरेजक आंकड़ा पार कऽ लेलहुँ अछि। एहि महामारीक सोझा करबामे हमरा लोकनिक उपलब्धि सभ विश्वक कतेको विकसित देश सभसँ बेसी रहल अछि। एहि प्रशंसनीय उपलब्धि लेल हमरा लोकनि अपन वैज्ञानिक सभ, डॉक्टर सभ, नर्स सभ, पैरामेडिक्स आ टीकाकरणसँ जुड़ल कर्मचारी सभक आभारी छी। एहि आपदामे कोरोना योद्धा सभ द्वारा कयल गेल योगदान विशेष रूपसँ प्रशंसनीय अछि। कोरोना महामारी सम्पूर्ण विश्वमे मानव जीवन आ अर्थव्यवस्था सभ पर कठोर प्रहार केलक अछि। जखन संसार एहि गम्भीर संकटक आर्थिक परिणाम सभसँ जूझि रहल छल, तखन भारत स्वयंकेँ सम्हारलक आ आब फेर तीव्र गतिसँ आगू बढ़य लागल अछि। एहि समय भारत संसारमे सभसँ तेजीसँ बढ़ि रहल प्रमुख अर्थव्यवस्था सभमे सँ एक अछि। भारतक स्टार्टअप इकोसिस्टम केर विश्वमे उच्च स्थान अछि। हमरा लोकनिक देशमे स्टार्टअप्स केर सफलता, विशेष कऽ यूनिकॉर्न्स केर बढ़ैत संख्या हमरा लोकनिक औद्योगिक प्रगति केर सनगर उदाहरण अछि। विश्वमे चलि रहल आर्थिक कठिनताक विपरीत भारतक अर्थव्यवस्थाकेँ तेजीसँ आगू बढ़ेबाक श्रेय सरकार आ नीति निर्माता लोकनिकेँ जाइत अछि। पछिला किछु वर्षक क्रममे फिजिकल आ डिजिटल इंफ्रास्ट्रक्चर केर विकासमे अभूतपूर्व प्रगति भेल अछि। प्रधानमंत्री गति शक्ति योजना द्वारा कनेक्टिविटीकेँ नीक बनायल जा रहल अछि। परिवहनक जल, थल, वायु आदि पर आधारित प्रत्येक माध्यमकेँ नीक जकाँ एक दोसराक सङ्ग जोड़ि कऽ पूरा देशमे आवागमनके सुगम बनायल जा रहल अछि। प्रगतिक प्रति हमरा लोकनिक देशमे देखाइ दऽ रहल उत्साहक श्रेय करगर मेहनत केनिहार हमरा सभक किसान आ मजूर भाइ बहिन सभकेँ सेहो जाइ छनि। संगहि व्यवसाय केर सूझबूझसँ समृद्धिक सृजन केनिहार हमरा लोकनिक उद्यमी सभकेँ सेहो जाइ छनि। सभसँ बेसी प्रसन्नताक गप ई अछि जे देशक आर्थिक विकास आओर बेसी समावेशी भेल जा रहल अछि आ क्षेत्रीय विषमता सभ सेहो कम भऽ रहल अछि। मुदा ई तऽ मात्र आरम्भे अछि। दूरगामी परिणामवला सुधार सभ आ नीति सभ द्वारा एहि परिवर्तन सभक आधार भूमि पहिनेसँ तैयार कयल जा रहल छल। उदाहरण लेल डिजिटल इंडिया अभियान द्वारा ज्ञान पर आधारित अर्थव्यवस्थाक आधारशिला स्थापित कयल जा रहल अछि। राष्ट्रीय शिक्षा नीतिक उद्देश्य भावी पीढ़ीकेँ औद्योगिक क्रांतिक अगिला चरण लेल तैयार करब आ हुनका सभकेँ अपन विरासतक संग फेरसँ जोड़ब सेहो अछि। आर्थिक प्रगतिसँ देशवासी लोकनिक जीवन आरो सुगम होइत जा रहल अछि। आर्थिक सुधार सभक संग-संग जन कल्याण लेल नव डेग सेहो उठायल जा रहल अछि। प्रधानमंत्री आवास योजनाक सहयोगसँ निर्धन लग स्वयं केर घर होयब आब एकटा सपना नहि रहि गेल अछि अपितु सत्यक रूप लऽ चुकल अछि। एहि तरहें जल जीवन मिशनक अंतर्गत हर घर जल योजना पर काज चलि रहल अछि। एहि उपाय सभक आ एहि प्रकारक आन प्रयास सभक उद्देश्य सभ गोटेकेँ विशेष कऽ निर्धन सभकेँ आधारभूत सुविधा सभ प्रदान करब अछि। भारतमे आइ संवेदनशीलता आ करुणाक जीवन मूल्यकेँ प्रमुखता देल जा रहल अछि। एहि जीवन मूल्य सभक मुख्य उद्देश्य हमरा लोकनिक वंचित, खगल आ समाजक एक कातमे रहनिहार लोक सभक कल्याण लेल काज करब अछि। हमरा लोकनिक राष्ट्रीय मूल्य सभकेँ नागरिक सभक मूल कर्तव्यक रूपमे भारतक संविधानमे समाहित कयल गेल अछि। देशक प्रत्येक नागरिकसँ हमर अनुरोध अछि जे ओ अपन मूल कर्तव्य सभक विषयमे जानथि, ओकर पालन करथि, जाहिसँ हमरा लोकनिक राष्ट्र नव उचासकेँ छूबि सकय। प्रिय देशवासी लोकनि, आइ देशमे स्वास्थ्य, शिक्षा आ अर्थव्यवस्था तथा एकरा संग जुड़ल आन क्षेत्र सभमे जे नीक परिवर्तन देखाइ दऽ रहल अछि ओकर मूलमे सुशासन पर विशेष जोर देल जेबाक प्रमुख भूमिका अछि। जखन राष्ट्र सर्वोपरिक भावनासँ काज कयल जाइत अछि तऽ ओकर प्रभाव प्रत्येक निर्णय आ कार्य क्षेत्रमे देखाइत अछि। ई परिवर्तन विश्व समुदायमे भारतक प्रतिष्ठामे सेहो देखा रहल अछि। भारतक नव आत्मविश्वासक स्रोत देशक युवा, किसान आ सभसँ बढ़ि कऽ देशक महिला लोकनि छथि। आब देशमे स्त्री पुरुषक आधार पर असमानता कम भऽ रहल अछि। महिला लोकनि अनेक रूढ़ि आ बाधा सभकेँ पार करैत आगू बढ़ि रहल छथि। सामाजिक आ राजनीतिक प्रक्रिया सभमे हुनकर सभक बढ़ैत सहभागिता निर्णायक सिद्ध हैत। आइ हमरा लोकनिक पंचायती राज संस्था सभमे निर्वाचित महिला प्रतिनिधि सभक संख्या 14 लाखसँ सेहो बेसी अछि। हमरा लोकनिक देशक बहुत रास उम्मीद हमरा सभक बेटी लोकनि पर टिकल अछि। समुचित अवसर भेटला पर ओ सनगर सफलता प्राप्त कऽ सकैत छथि। कतेको बेटी सभ हालेमे सम्पन्न भेल राष्ट्रमंडल खेल सभमे देशक गौरव बढ़ेलनि अछि। हमरा लोकनिक खेलाड़ी आन अंतर्राष्ट्रीय प्रतियोगिता सभमे सेहो देशके गौरवान्वित कऽ रहल छथि। हमरा सभक बहुत रास विजेता समाजक वंचित वर्गसँ अबैत छथि। हमरा लोकनिक बेटी सभ फाइटर पायलटसँ लऽ कऽ स्पेस साइंटिस्ट हेबा धरि प्रत्येक क्षेत्रमे अपन पताका फहरा रहल छथि। प्रिय देशवासी लोकनि, जखन हमरा लोकनि स्वाधीनता दिवस मनबैत छी तऽ वास्तवमे हमसभ अपन भारतीयताक उत्सव मनबैत छी। हमरा लोकनिक भारत अनेक विविधता सभसँ भरल देश अछि, मुदा एहि विविधताक संगहि हमरा सभमे किछु ने किछु एहन अछि जे एक जकाँ अछि। इएह समानता हमरा लोकनिक प्रत्येक देशवासी लोकनि के एक सूत्र मे गथैत अछि आ एक भारत श्रेष्ठ भारतक भावनाक संग आगू बढ़बा लेल प्रेरित करैत अछि। भारत अपन पहाड़ सब, नदी सब, झील सब आ बोन आ ओहि क्षेत्र मे रहऽवला जीव जन्तु सभक कारणे सेहो अत्यन्त आकर्षक अछि। आइ जखन हमरा लोकनिक पर्यावरणक सोझाँ नव नव चुनौती सब आबि रहल अछि तखन हमरा सबकेँ भारतक सुन्दरतासँ जुड़ल प्रत्येक वस्तु केर दृढ़तापूर्वक संरक्षण करबाक चाही। पानि, माटि आ जैविक विविधताक संरक्षण हमरा सभक भावी पीढ़ी सभक प्रति हमरा लोकनिक कर्तव्य अछि। प्रकृति केर देखरेख माँ जकाँ करब हमरा लोकनिक भारतीय संस्कृति केर अभिन्न अंग रहल अछि। हमरा लोकनि भारतवासी अपन पारम्परिक जीवन शैलीसँ सम्पूर्ण संसारकेँ नीक बाट देखा सकैत छी। योग आ आयुर्वेद विश्व समुदायकेँ भारतक अमूल्य उपहार अछि जकर लोकप्रियता सम्पूर्ण संसारमे निरन्तर बढ़ि रहल अछि। प्रिय देशवासी लोकनि, हमरा सब लग जे किछुओ अछि ओ हमरा लोकनिक मातृभूमि द्वारा देल गेल अछि। तेँ हमरा सबके अपन देशक सुरक्षा, प्रगति आ समृद्धि लेल अपन सब किछु अर्पण कऽ देबाक संकल्प लेबाक चाही। हमरा सभक अस्तित्वक सार्थकता एकटा महान भारतक निर्माणे मे देखाइ देत। कन्नड़ा भाषाक माध्यमसँ भारतीय साहित्यकेँ समृद्ध केनिहार महान राष्ट्रवादी कवि कुवेम्पु कहलनि अछि, नानु अलिवे नीनु अलिवे नम्मा एलु बुगल मेले मुडु बुद्दु मुडु बुद्दु न भारत द लीले। अर्थात हम नहि रहब, नहि रहब अहाँ, मुदा हमरा सभक अस्थि सभ पर उदित हैत, उदित हैत नव भारतक महागाथा। ओहि राष्ट्रवादी कविक ई स्पष्ट आह्वान अछि जे मातृभूमि आ देशवासी लोकनिक उत्थान लेल सर्वस्व बलिदान करब हमरा लोकनिक आदर्श हेबाक चाही। एहि आदर्श सभकेँ अपनेबा लेल हम अपन देशक युवा लोकनिसँ विशेष अनुरोध करैत छी, ओ युवे 2047 केर भारतक निर्माण करताह। अपन सम्बोधन समाप्त करबासँ पहिने हम भारतक सशस्त्र बल सभ, विदेशमे स्थित भारतीय मिशन सभ आ अपन मातृभूमिकेँ गौरवान्वित केनिहार प्रवासी भारतीय लोकनिकेँ स्वाधीनता दिवसक बधाई दैत छी। हम प्रत्येक देशवासी लोकनिक सुखद आ मंगलमय जीवन लेल शुभकामना व्यक्त करैत छी। धन्यवाद। जय हिन्द।